नमस्कार दर्शक बिन, हम छी मोना सिंह उर्फ ललिया। जँ अहाँके हमर नीक नीक वीडियो देखबाके होय तऽ मैथिली परिवार यूट्यूब चैनलके शेयर करू, सब्सक्राइब करू, लाइक करू, कमेंट सेहो करू। आओर हँ, अगर फेसबुक पर छी तऽ हमर एकटा पेज चलै छै मैथिली परिवारके नामसँ, ओहिपर जरूर अहाँ आउ। ए जी। कहिए। सुनता है? अरे बिल्कुल हम सुनै छी, कहू ना अहाँ। हम थक गया है। थक गेलहुँ? हाँ। आबिए गेल छी आब। ई कहाँ ले जाता है हमरा? हम बियाह कऽ गेलहुँ तऽ घरमे नहि लऽ जायब, कहाँ लऽ जायब बाहर? ए साईं जी। हाँ। ये आपका घर है? नहीं, कथी बुझाई है? ओ, आप तो लगता है अमीर आदमी। तो का गरीब दिख रहा है? नहीं ना। नहीं नहीं, आप दिल से अभी अमीर है। हाँ, से बात है। हाँ। अच्छा। साईं जी। हाँ। लेकिन जो बोलिए। हाँ। आप बहुत दयालु है। हाँ, दयालु तो रहो ना पड़े हाँ। छै। काहे कि नहीं तो अगर आप उस समय नहीं आता ना, हाँ, तो आज हम ट्रेन में कट के अपना जान दे देता। ना, एना हम नहीं कर दै छी, ककरो पर हमरा दया आबि जाइए। सुनिए ना जी। हाँ, कहू ना। आपका घर घर में कौन कौन सब रहता है? एगो एगो ओ भैया है, एक भौजी है। आप ऐसे हमरा से शादी कर लेता है। हाँ। तो घर में जाता है तो कोई कुछ बोलेगा नहीं? क्यों कुछ नहीं कहत अहाँके। आब हमरा संगे एहनो हमर जीवन संगनी छी अहाँके, तऽ केकरा बाजऽ के हिम्मत छै? ठीक है, तो जय मन से हमरा से शादी किया है, हाँ, ओहि मन से पालन कीजिएगा। काहे कि आप अब मेरा जीवन साथी है। सात सात फेरा में मंदिर में सात वचन लिए हैं, आप कभी नहीं हाथ छोड़ना है। ना नहीं, बिल्कुल नहीं, ओहि सबके चिंता नहीं करऽ के। ठीक है। छोड़ेंगे न हम तेरा साथ ओ साथी, मरते दम तक। मरते दम नहीं, अगले जन्म तक, अगले जन्म नहीं, जन्म जन्म तक। सुनिए ना जी। हाँ, कहू ने तऽ। ऐसे आई लो जी। हाँ हाँ। कितना दूर है आपका घर? हम थक गया है। अब कनिके दूर है, चलू। चलो जल्दी जल्दी। हाँ अच्छा, आबि गेलियै भौजी। ओ। ए भौजी। हैं? मरिया। हाँ। बौआ, ई की छियै यौ? ई कोन किरदानी कऽ कहाँ एलियै? ई के छियै? ई हमर कनिया। कनिया? हाँ। गे मे, गे मे, यौ बौआ, ई अहाँ की कहि रहल छै यौ? हाँ, ई कनिया छै तऽ की कहै गे छै? मे गे, हमरा दुनू प्राणी के मन के बात तऽ मने मे राखि देलियै। ई अहाँ की कऽ के लेलियै यौ? ई कोन अहाँ जे छै से ई कोन सोगारत कऽ के अहाँ चलि एलियै? हमर बात सुनब? कथी सुनब? अरे हमर बात सुनू। की हम अहाँके सुनब? अहाँके बात हम किछु नहि सुनब। भरि जिनगी तऽ अहाँके बात हम सुनबे केलहुँ। हे भगवान, एते पढ़ेलियै लिखेलियै जे हम अपना देवरके नीक घरमे शादी करब। हम अपना नैहरामे ओते सुन्दर लड़की, ग्रेजुएशन लड़की कयने रहै, से हम रखने रहियै आ 10 लाख गिनतियो देते रहै आ ग्रेजुएशन लड़की मिलते रहै, जे अबिते ओकरा जे छै सर्विस मिल जेतै रहे। गे माय, बजर खसुआ कतऽसँ कोन लड़की उठा कऽ लऽ अयलै हन? ए जी। हाँ, कहू। सुनता है? हाँ। ई मौगी कौन फरफर करता है? है, चुपचाप बैठू। अयौ बौआ, ई कतऽ मिलल यौ? के छै यौ? नहि, हम अबै छलियै ने एखन शहरसँ। तऽ की भेलै, ट्रेनसँ उतरली ने। गे माय गे, बेंगलोर में अहाँके हम भेजलहुँ रहै जे कहलियै कंपटीशन तैयारी करैके लेल, तऽ हम 50,000 रुपैआ अहाँके भेजलहुँ। आइ एको सप्ताह नहि भेलै हन आ ई अहाँ कोन इएह 50,000 वाली उठा कऽ लऽ एलियै? कतऽसँ भेटल? ट्रेनके पटरी पर ई अपन जान दै छलै तऽ देखलियै, दया आबि गेल, माया आबि गेल। कनै छलै खूब, घर परिवारमे केओ नहि सुनू छै। आब जते पटरी पर अयतै या कटतै या मरतै जरतै तऽ सबके अहाँ रिक्स लेने छियै। सुनू, अहाँके नहि हैत यौ, नहि सुनै छियै यौ? आ की आब भेल, अहाँके की भाई भेल? के हम बोलबै छी। की भेल? की भेल? हाँ? हमर बात अहाँके बड्ड करवा लगैत रहैया। हिया देखियो भाई के किरदानी देखियो। अरे, पहिले बढ़िया से रे बढ़िया ई से ई देखियो। की कऽ के एलियै रे? ई बियाह कऽ के एलियै। मियाँ गे बियाह मियाँ, कऽ कऽ? एकर तऽ शर्मो नहि होइ छै। अरे तोरा हम पढ़ेलियै लिखेलियै एहि लए? नहि, से बात अहाँ केलहुँ हेँ, लेकिन बियाह हमर शौख मनोरथ सब जरा हमर देले बात तू। सुनू ने अहाँ, हम ओना नहि कहितहुँ। ई बेचारी पटरी पर लेटल छलै, एकरा केओ नहि छै घर परिवारमे। तऽ ओकर रिक्स हम लेने छियै, नहि छै केओ तऽ। सुनू, एने कहै छै जे माघ में पानि भेने आ भाय भिन भेने केकर भाई भ जाय एहि देवर के लेल बेटा बेटी रहत पोसतै और आगे भविष्य के लेल सोचतै, लेकिन अहाँ के लेल तऽ हम सोचलहुँ, लेकिन अहाँ हमरा दुनू प्राणी के गर्दन में छुरी लगा छुरी लगा देलहुँ। देले तू एहिठाम से हमर गर्दन हलाल कऽ देले हे एकदम। भगवान। अहूँ समझदार छी, हमहूँ समझदार छी, आब एकरा एक्सेप्ट करू। एक्सेप्ट तऽ हम करबे करब, जहन तू हमर कर्म में आगि लागल छलुआ तोरा हम जे तू की उठा के लऽ करब? ले, सुनू। आब तऽ करहे पड़त यौ हमरा। एगो बूढ़ बाप छलै, हुनका कते जे छै से मनर्था रहे। बताओ, ओहो ओहो सोचै छलखिन हँ जे हमहूँ बेटा के बियाह करऽ जायब, तिलक देत, सुनू ने, तब गाड़ी पर चढ़ि कऽ जायब हम बेटा के बियाह करऽ। बाबूजी सुनै छियै, हिनकर बेटा से गेलखिन हन, हमे भेजलियन बेंगलोर पढ़ै ले, अबे बियाह कऽ के लऽ कऽ चलि एलन। बाबूजी मन के बात मने में राखि देलखिन। आब ने ई ने कहथिन जे हमरा छोटका बेटा पुतोह, छोटका बेटा के नहि पढ़ेलकै, हमर बड़का बेटा पुतोह जे छै ने से चंठ भऽ गेलै। देखै छथिन या छोटका बेटा के किरदानी। आब चलू की करबै आब, आब आब कन्या के आप पढ़ैत कर ल चलू, की करबै आब, ओ तऽ अपने शौक में आगि लगेलक तऽ ओ जानत अपन। सुनू ने। हाँ कहू ने। आब नहि ने हमरा कहतै जे हमर भाय भौजाइ माय बाप हमर छोट गो में हमर बाप तैयो माय मरि गेलै तऽ छोट गो में चलि गेलै तऽ पढ़ेलकै लिखेलकै नहि आ केहनो लड़की कऽ देलकै। से हमरा केओ किया कहत? आ नहि ने कोइ टोला नहि केओ- मोहल्ला के हमरा कोइ नहि कहत। हमरा केओ नहि कहि आ सुनू सकैया। ने, आइ जे 10 लाख गिनती देते रहए आ ग्रेजुएशन लड़की रहै तऽ आइ ओकरे ने काम ओकरे देतै। काज देत कि हमरा काज देत? आ ओहिमे तऽ केनियो हिस्सा हमरा बेटोके पढ़ाइमे नहि देते रहए। हाँ तब अपन ओ जानत, तऽ अगिला भविष्य अपन जे हेतै। अपन ओ खराब केलक ओ जाने, हमरा नहि ठीक जरूरत छै, जाउ हम तऽ कन्या के पढ़ै के लऽ चलू घरे, की करब आब? ठीक छै, हम पढ़ै छी। जहन कहिए लेलक तऽ ठीक छै बौआ, एतै रहू। एतै रहू, चुपचाप जाउ, बाजू नहीं। जानता है जी। की जानता? वो बूढ़ा कौन है? है? कौन बूढ़ा? उधर बाबा, वो हमर पप्पा है। ओ पप्पा है, गोर लगता है। और गोर लगबै ने। रुकू बौआ। बाप रे, आपका भौजी बहुत अच्छा है। पैर धो देलक अहाँके, पटरी पर छलहुँ हेँ। नहीं हम कते नीक छै भौजी। गोर लगता है। हाँ नीके रहो, केना बोलै छै यौ बौआ? हाँ। यौ अपना मैथिली के जे छै से कल्चर के जे भाषा सब सिखेबै, हम नहि नीक लगैया हमरा ई भाषा। कहियो कहियो अबै छै बाजऽ। ठीक छै, पहिले बाबू के प्रणाम 26 करी। जनवरी के आ 15 अगस्त के मैथिली बोलै छै, बाद बाकी नहि बोलै छै। बाबू गोर लगै छी। गोर लागू। ससुर जी गोर लगता है। एने आउ पहिले, गे दाइ गे दाइ, दुनू गेट जोड़बो नहि कयने छै, रुकू। हम लोग गोसाई मंदिर में भाग के बियाह किया है। केना गोसाई में गोर ए, लग चुप न हो। हाँ? कथी नहि की फटफट सब नहि बाजि बाजै। रहल यऽ यौ बौआ, हम तऽ बुझबो नहि करै छी। चुपचाप रहो। वो नहीं बुझता बौआ है। अहाँ पिछाड़ी आउ, पिछाड़ी अहाँ आउ। दुल्हन धीरे धीरे चली